हम शिवम कुमार चौधरी आजुक एखन के ब्रेकिंग न्यूज के लऽ कऽ। ब्रेकिंग न्यूज ई छै जे बिहार में आइसँ पूरा बिहार में आइसँ आचार संहिता लागू भऽ गेलैए और चुनाव आयोग के द्वारा चुनाव के तारीखक घोषणा भऽ चुकल छै। आब अहाँ एहि प्रकारसँ बुझियौ जे एहिबेर बिहारमे दू चरणमे मतदान हेतै। ओ दू चरण किछु एहि प्रकारसँ छै जे पहिल चरण 6 नवम्बरके मतदान हेतै आओर सङ्ग सङ्ग दोसर चरणके जे मतदान हेतै से 11 नवम्बरके हेतै। मतगणनाके छै से तारीखक घोषणा सेहो भऽ चुकल छै जे 14 नवम्बरके मतगणना सेहो हेतै। तऽ ई खुशखबरी चाहब सब गोटा जे छै से वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। आइसँ आचार संहिता लागू भऽ गेलैए। सब गोटासँ एकटा आग्रह करब, अति विशेष रूपसँ आग्रह करब जे एहिबेर अपना अपना क्षेत्रसँ ओहि प्रकारके उम्मीदवारके चयन करी जे अहाँके लेल अहाँके विधानसभाके विकास करथि। अहाँ ओहि प्रकारके उम्मीदवारके चुनी। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।